के परती पर कथी खाई है दर दैया गई छमकी कथी करे है कुत्ता के कथी चटबै है बज्जर गिरौ धक आ नहीं निया नहीं चल यो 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 ना यो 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 या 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 हमर ए जो बनी कोटैयो जा ना अब गेला के निकाला हमर सोना डराई है डराई हु कि हमरा पर तकै है सोना देखी हमरा महा तकै है क्या हमरा दिसन तक हमरा दिसन बाबू गई तोरा महा कहाँ तक यो यो ना कम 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 एनी महा कम कम ओ जोर गिरो धोक हां नहीं जो अतही बैठ केना का बजा कुछो खाए वाला लेने रहतियै त देखा के बोलाइयो लीती कोनो बात नहीं प्यार में हम फसाइयो सक छी कि हमरे महा तकै टुकुर टुकुर चल सोना चल चल घरे चल यो यो ले ले आ ले ले आ या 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 सोना या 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 देखै छी कथी करी हम चल या ना या ले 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 नहीं जाय तो बच्चर गिरो धोक ये नानी होते इंसान नहीं है ना तै दुआरे नहि चिनी जानवर है ना आँय ओना नहि होते हमरा छुअ के बड़ मन करी जाइ छी जबरदस्ती छीन लेबै चल ना यो पकड़ से खाली एकरा दिसन यो यो हे हम अपना मम्मी के भीड़ नै दै छियै मम्मी के रे भीड़ दे पापा के नै भीड़ दे त हम छियौ तोहर बड़का पापा बुझले चल रे चल यो चल चल बाबा जो कि हम फुलका देबो अखनो कटवा देबो जे कहि दै छी चल रे चल हम जाइ छी अपना मम्मी के बड़ा गोलामा कथी नाम हौ आँय सब गोरा प्यार से सोना सोना कहैया सोने नाम है कहि हाँ हे चल अब हमरा घरे बुझले तोरा देबो मांस खाइला मछली खाइला जे खैबे से खिएबो बुझले आ ओनी महया नानी तक लावा ना हां भगले कि नहीं भगले कनी कनी खाल खेलबा जाय त कहि दै छी दादी गई दादी कथी हमरा कुत्ता किन देना ए बाप रे बाप कुत्ता ना ऊंट किन देबो या कलाउ ना बजै छै छमकी के मतार छमकी के किन देलकै य हां ओकर मतार त अभी कुत्ते किनल किया आब त बाघ किन देता तोरा से कथी मुंह लगा ले काहे के मम्मी ओन्नी गेलो जो ना जाइ छी ना जेहने मतार के मन हो आ तेहने बेटी के मन हो कुत्ता किन हाथी किन घोड़ा किन आ घर में तरकारी फरकारी ला न रहे छौ डौआ दीदी नहीं कानू न कथी करू नहीं पटबी मर्दवा डौआ एक रुपया नहीं घर में ते चीज किना के मन करे सब सपना सपने रह जाए हबे कनिया हमरा बुझाइया कोनो मऊ के चक्कर में है फोन करे छी त काट दे कहत कनिया 24 घंटा ड्यूटी रहे है फोन करे छी त कहीं ड्यूटी में छी ड्यूटी में नहीं रहत होती है दीदी बहाना मारी हो के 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 का दू कहानी सुनै छ चल त कनी घरे कथी बोल तोरा चल न कनी घरे कहबा ए लगन कथी कोन होतै लगन कहिया जा कनिया जा बेटी तोर बजी हो जाइ छी दीदी नहीं कानब के जा न अबैत रहिया तो एकटा त दुख सुनै छ हमर नहीं कानू दीदी त नहार लेट जाएब गे चलबे कि नहीं चलबे लेट जाओ सेट जाओ तोरा कोन मतलब चल ना तू घरे जाइ छी रुक न चल यानी ओहने दिन रात भोगड़ दे चल घरे बउआ ये कैला हमरा भोकरे नहीं लागल अब से अहाँ की जाने गेले अखनी धिया पुता छी दुनिया जहान से आगे सोना दुनिया जहान से आगे सोना दुनिया जहान से ला ला धो दै छी ओकरा फुटा धोइया के धैले छली सूखा लागी आ फेर भिजा देलकी सॉरी सॉरी भौजी सॉरी तार धरती है ना फेर तो सुखा पड़ता है सुखा दे मम्मी आ छी मम्मी मम्मा कथि झालो कुत्ता के छीन लेलकै कुत्ता के छीन लेलकै के गा डमरू सुन के छीन लेलकै हां छीन लेलकै कैला छीनल किया नहीं तो हम खेलावी चली या सीधा भर पजा के पजिया रहेगी जमाई जमाई आगे पजिया लेलकै या पतिया ओकरा देह में फोहर रही सब होती लागल ओकरा में सोना में हे गे मम्मी हिया बहुत मैठी मैठी छले का देह में लागल तब पजिया लेल की है छिया गे छिया गे प्रात गे ना वाला अर्जुन ये कथि भेल हमर सोना कता कता कचरा कचरा लगा देल के ओकरा में लगा दे किया ये है नहीं होते लगे ना कचरा जाओ ना पहले लकाओ ना कि छीन लेते अपना मने जाओ ना आ जा नहीं होते ओकरा कुछो कहने गए के छम के कई का डमरू के दोनों किडनी निकाल लेला नहीं त हम शहर के दोनों किडनी डैमेज कर देबे। हमर सोना के कैला कर तो पहले हां हां खार हो ना पहले नीक सा तब ने ओकर किडनी निकालबे। हे ये बेटी के जो काम कर जरा अपन सोना के लक जा ओ चल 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 ना चल तू पहले फरिए सोना। हां आ फरे सोबे तब ने शहर के हम नहीं छोड़बे चल नहीं छोड़बे आ लया के याद सोना के याय करब नहीं आ मार झगड़ा नहीं करब। अर्जुन मा सेंट उंट मार के रखी सोना के कुत्ता नहीं अपन बेटा बेटी जी का रखी आ केना के छीन लेलकै ओइ टोला के कोई छू दे ओइ सोना के तकरा करेजा कटित रहै हय फेन छले चिल्ला लखन ता या सब कुत्ता लेल के बजर खसुआ कोनो न कोनो लफड़ा होइते रहै। चल माउस नहीं चलो ना माउस खिएती बुझले ते बिस्कुट ले खो आई भर दिन रखबै अपना ला ले खो त महकै हो तोरा बिस्कुट। चल कते जाबे कते नीक है कते सुंदर है ये अपने घरे रखबै आ अपने ल सुतेबै ब्लैंकेट ओढ़ा के। चल अनवा काहे फील्ड पर काहे फील्ड पर गाय कहां है हो फील्ड पर कत्ता गेलै हो बाली कथो दिन खियाबै है वाह गए चल चल तेरा मन मेरा मन कहता है खा ले बिस्कुट खा ले खा ले खा ले बिस्कुट खा ले खो खो खाना बच्चर गिरो धोक अरे भाई गई अरे भाई गई बच्चर गिरो धोक गई भाई गई के कहलको सारे कुत्ता में भीरा सारे कुत्ता तोरा के कहलको हमर कुत्ता में भीरा कुत्ता कोला कहै छ हमरा होय तू पहिने कुत्ता के लक जो जो कुत्ता के लक एकर हम इलाज कर छियै सार कुत्ता के जो जो हम आबै छी जोला गबा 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 गे जोला मार दी सार मार दियो ए जोला आबै छियै ए जोला नहीं जाय है यक्के लात मारबो लगे गेला ए चला देखै छी हमरा बढ़िया जगह छीन लेना गबा गे गबा जो अब गबा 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 त लगे आइले मार के गाड़ दी सार कोई हमरा सार कुत्ता के भिरिया त हमरा 3 डिग्री बुखार लग जाया यार या कुत्ता सार कहा दुन चली कहा दुन हाय तो हम अपने थोड़ी ले लिया हुआ सार हमरे पे चढ़ के बोल छ हमरे पा जब दी सार तब दियो तब दियो कप कपार फूट गेल गे रे रहत रे तोरा बाप के कर में जा के हाथ देब रे बजर कसुआ कपार फूट गेल रे नीक रे होतौ ओइ कुत्ता से तोरा मुंह में हगबा देबौ गे माय गे गे चकरिया वाला लगल गे माय गे कथि भेल बुआई हम त पहिले खून भल खून नै भल गे दैया केना चलत रहे से गिर पड़ै छी धरफड़ा क गिर लिया ना ये कथि कहू तो कथि भेल ग कुत्ता लागे कुत्ता जी का अंगरा अंगरा के मार लगा हमरा। आ ये कथि है ओइ कुत्ता में वही कुत्ता लागे हमर बेटी हैरान कने हब हमरा मार कुन हमरा देखा में निक लागल पकड़ लिया भाउजी का गुज गुज करे छले त हमरा निक लागल त कोरा में धऽ लेलिया कहलिए खेलबै छी कनी काल आ से यार का हमरा मार लग। त कोन आदत हब कुत्ता बिला के कोरा में पजियाब के छौरी सब के देखैत रहै छी टिकटॉक में धऽ के पजियने आ बनैने एहि दुआरे कहलिए हमरा हपी पपी दिए ओहि कुट लेलिया 10 के आ मारते मारते तोड़ देलक पूरा देह के नस के। ये वही कुत्ता दुआरे एकदम भागल फिरै छै अपन बेटी से ये दैया के कथि कहू फेर राखल के उगरी भागल हमरा सब के केना नहीं लोभ अबै कुत्ता पर सर कुत्ते है तेहने कनी काल लोभ लागल लेकिन सर ई सब आबि के लोभ कऽ देलक हमरा मन दुखा गेल चित्त दुखा गेल हमरा। हम सोचने छलियै अपने ल रखब अपने ल खियाब अपने ल सुताब आ लऽ कऽ चलि गेलै। कोई बात नहीं अखन सीजन है कुत्ता सब बिएतै तऽ एगो कुत्तुर राखि लेबै आ पोसबै आ ओकरे नमहर कऽ कऽ अपना ल सुतेबै। ये दैया जाइ छी घर। जी आप घर में देखै छियै लवली हाँ मत हम घर में के आलू मार चमके ये कुत्ता के देह में के दुना भीड़ देलकै या मार करे गेलै या तो पिया दियो मां दिन रात थपिया बे दिन रात कुत्ते के लागे सार झगड़ा करै छै खाली हम करै छियै हम त घरे में छी ना जगह कुत्ता है जगह सोना है रानी ही से गेल घर में केला रहते छै कुत्ता कुत्ती सबके दादा हम नहीं रह देबे कुत्ता के त ओकर के हमरा नहीं रह देते घर में चल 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 हाय हाय भूखले होते खाए ला रहा करिया सारे मरबो गए बांध देते बेटीवे में सार के झरकी पड़ी देखी के देखी कहीं से चल जेते करियो भी हमरा कथी सार हमर कुत्ते के देख के सबके बुखार लगिया बुखार नहीं लगी है कुत्ता के ऐठ खाइते ऐठ का कहलिए कहीं सार एकरा बेचे एक कोर खिया न दह बांध दियो सार एकरा हम भगाइयो देबो यार गए भाई खा तू ही पहले तोरा भगा दे तो सोना मोना अथी पहले से हाल पिकलाता न भी छेकरा जो लागा अतिला भेले सर कर पन से बुकिंग के लागल दुकान पैसा आ कपड़ा खींचे वाला बरस लली है चल अपना तो नहाय नहीं कहियो ओए कुत्ता के नहवा में सब दिन रह जाय है अथी ठेला दही है सार के खोल के भगा दे हमरा चोरी दे हमरा दिए हम मोटरसाइकिल पे धाए ओइ कता हां तो से चल जेत अपन ओही लग जाय हम नहीं लग जाय हम लग जाय तो ओही कुत्ता से हमरा कटवा के मार देत ओही मुते हो तू काम कर अरे रे सार पहला दे हाथ में होते तो रे यार